गुड मॉर्निंग, प्रणाम, सब गोटे के नमस्कार करै छी। सब गोटा के स्वागत अछि एकटा और नया वीडियो में। भोरे भोर नहा सोना के तऽ तैयार भए गेलहुँ हँ। रातिमे जे बाप रे मेघ बरसल हँ, देखै छियै पूरा दुकानमे नुकायल रहौं, निकलल नहि भेल, ततेक एक बाइगे बरसल जे जेना लगै छै दुकानके उड़िया देतै। की करी, आइ की भेलै गै? आ भैया किछु चाय नाश्ता करी तहन चली दुकान पर। ओहि वाला दुकान के हाल देखिए की छै, ओहोमे किछु उड़िएले अहाँके बचल छै। भोरे भोर जे छै से बिहाड़ि खसलै से जितन चाके आम खसल रहै दुनिया भरिके, ओहिमे से जाके 10टा अनलहुँ हँ। अपना तऽ गाछ रहऽ ने, 10टा ओहिमे से जाके अनलहुँ भोरे भोर। हँ, जब यदि किनको लग आम किनको घर पर खसल हैत, लग पासमे हैब तऽ पठा दियौ हमरा घर पर आम। अचार बनेतै हमर माँ। की गे माय, अचार बनेबही ने? हमर माता राम दतमनि कए रहल छै गे। ओ अथी करै छी कि नहि तू दलको जे पूरा करै लए ला देखा दै छियौ। काल्हि देखा कऽ अनलियै, आइ देखियौ फेर ई किदनी दतमनि लेलक। हमहूँ कऽ ला ला देखा दै छियौ, ला ला। आ रातिमे दवाइ किया नहि खेलही? बाप रे, रातिमे तऽ बहुत बुरा हाल, ततेक बरसलै ततेक बरसलै, दिमाग घोर घोर भए गेल पूरा। एकरा देखियौ, आइ भोरे भोर खीरा कटैके काज देलियै, जल्दीसँ खीरा काट। आओर आम सेहो काटि रहल यऽ। कनि खीरा खाय आ चली दुकान पर। छोड़ा हेबा, ए बना बना चाय बना जल्दी से। हैया हिमांशु बाबू आयल हँ टंडेली मारि के। रे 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 मुतना रे, एहि छोड़ा के देखियौ, काल्हि जे ओ साइडी वाला अथी देलहुँ एगो वीडियो, से ई साला सीख लेलक। हँ, किदैन किदैन बड़बड़ाइत रहैया कहैत रे। मैं खत लिखता हूँ। हाँ, हाँ। खतरवार हूँ। खतरवार हूँ, हाँ। मैं खत लिखता हूँ, खतरवार हूँ। हाँ हाँ 5 रुपया कमाता हूँ, 10 रुपया खाता हूँ, 8 रुपया। भोरे भोर मूड फ्रेश कए देली रे मनसुआ तू रे। और एकटा साइडी कहि तऽ एगो। मैं खत लिखता ए, रुकू कनि, पहिले माँ के देखा दिए केना केना कए के दवाइ खेतै से। जल्दी ला माँ। कतऽ छौ? देखै छियै काल्हि कते रास दवाइ देलक हँ माँके लेल। देखी, एहिमे सँ दुनू टाइम भोर साँझ, ठीक? एहियोमे सँ भोर साँझ, एहियोमे सँ भोर साँझ। ई खाली राति कऽ तै लिखल छै रातिमे, ई खाली राति कऽ। गैस नहि हेतौ, ई बिना गैस वाला छै। ई कूड़ा करै लए भोरके दू टाइम एहिमे नॉर्मल पानिमे दए कऽ कूड़ा करबही। आओर एहिसँ, आओर एहिसँ पेस्ट करबही, ब्रश करबही एहिसँ, ठीक? आओर ई यदि ओ मुँह पर जे कनि मनि भेल छै, ओहिपर लगेबही मेट्रोलॉजी जी एल ए। भए गेलौ सबटा गोटी खो। देखै छियै गोटी तते रास देलकै हँ, ई खेतै नहि, कहतै जे हमरा उल्टिए भए जाइए। सबटा गोटी टाइमसँ खइयन माँ, 10 दिनमे ठीक भए जेतौ। वाह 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 वाह, क्या चाय बना है, लाजवाब। है आम फड़ा लदा बदा। ओइ तोहर देख कऽ वीडियो देबै सब, एकदम से हीरो भए जेतौ रे। हमर नाम छै रामलाल। भौजी के नाम छै पूजा। आरो पर हमर माय के नाम छै माय, हमर बाप के नाम छै बाप गो। और अहाँ सबके एकटा बात सेहो कहने रहब, बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब हमर एते दिनका बाद वीडियो बनेनाइ शुरू केलहुँ। लगभग 3 महीनाके बाद वीडियो डाललियै हम आ फर्स्टे वीडियो पर लगभग 3000 व्यूज भए गेलै। तऽ अहाँ सब एनाही सपोर्ट बनेने रहियौ आओर वीडियोके देखियौ, लाइक करियौ आ शेयर जरूर करियौ, कियाकि शेयर करबै तऽ कनि आओर लोक सब लग पहुँचतै तऽ रीच बढ़तै। जेना जेना रीच बढ़तै तऽ हमरो सबके कनि मोनमे आओर ज्यादा हर्षित हेबै तऽ आओर नीक जकाँ वीडियो बनायब। अहाँ सब एनाही वीडियो देखैत रहियौ, लाइक करियौ आ शेयर करैत रहियौ। चलू, देखियौ, फेर चलि देलहुँ दुकान पर। एहि दुकानके हालत देखबै छी, धुआँ उड़ल छलै रातिमे, बाप रे। पापा देखै छियै लागल छथिन साफ सफाइमे। पापा, एकरा किछु बनहैके जोगाड़ लगाउ। एकरा रातिमे जे डोलै छल हँ अलमारीके जे। आब एखन कनि रौद उगल। आब देखियौ लाइट कखन तक अबैया। मोबाइल से नहि चार्ज यऽ, वीडियो जे अपलोड करब कोलका बनेल है सेहो चार्ज नहि। बड़ा दिक्कतमे छी। आबि गेलहुँ हँ दुकान पर। देखै छियै श्रवण भैया, की यौ, आइ लाइट एतै कि नहि यौ? दुकानके साफ सफाइ कए कऽ कम्प्लीट केलहुँ हँ। आब जे छै से पूरा सिस्टम सबके चालू करियै। आइ बहुत लेट भए गेलै दुकान खोलैमे। तते रातिमे वर्षा भेलै जे भोरोमे वर्षा होइ छलै, तऽ सुतिके उठलियै लेट, ओहि दुआरे आइ लेट भए गेलै। रहुआ बैंक पर जाउ। अच्छा। गाम घरमे बेटिया छौ लाइटके बड़का समस्या। रातिमे 3 बजे जे कट, मतलब 3 बजे कहै छियै, ओ वर्षा जे भेलै तहन जे लाइट कटलै से एखन तक था पता नहि छै। मोबाइलके एखन एजेंसी पर से चार्ज कए कऽ अनलहुँ हँ, तहन हैया दुकान पर किछु काज करब। की यौ सर? रातिमे जे 9 बजे के लमसम कटल हँ से एखन तक नहि आयल हँ। देखियौ कते की 12 परे घंटा, की परेशानी छै, बात के कहत? 20-22 घंटा भए गेलै। बात बहुत ज्यादा दिक्कत यऽ। बाप रे, गर्मी से से परेशान छै। देखियौ तऽ आ चारू तरफ लाइट पंखा के छै। हालत देखियौ, जे शांति से छै बैसल ओकरा कोनो पैर हाथ दुखाइ छै। लाइट रहतै तखने चलतै की? एम्हर केओ देखना तऽ गर्मी जे छै जेना लगै छै बेटी चोत पलटा देतै। गर्मीमे नींद से लागि रहल छै। काज नहि छै किछो, की करतै लोक? काज रहल, लाइट रहतै तखने ने काज हेतै कोनो चीज। बहुत ज्यादा परेशानी छै लाइट नहि रहैके कारण। मोबाइल डाउन पड़ल यऽ। सभक मोबाइल के सएह हाल छै यौ जी महाराज। कतौसँ जे फोनो आयत या कतौ बाते करैके इच्छा से नहि भए रहल यऽ एखन। आ ई 8 घंटा 12 घंटा ई दिन बीतै वाला छै, अखन तक जे छै से लाइन कम्प्लीट नहि भेलै हँ। बनाउ यौ, जल्दी करू यौ। देखै छियै श्रवण भैया गाय दुहि कऽ अनलखिन हँ। साँझका खीरके व्यवस्था श्रवण भैया एखने कए देलखिन हँ। साँझमे आइ मंगल छियै, खीर बनतै। ए देखियौ, नापि कऽ दियौ सरिया कऽ। कम जे हैत तऽ पैसो नहि देब, सेहो कहि दै छी। सहीसँ नाप देबै। देखै छियै 4 गोटा सेहो ठाढ़ छै दूध कहै छथिन दैके लेल। आ साँझमे खीर बनतै, मंगल छियै ने। श्रवण भैया के अपन कथी छलै यौ? अपन कथी लगल हँ? गाय लागल हँ ने कि बकरी? अच्छा, पूरा एरिया चलि जेथिन कि। श्रवण भैया के हम वायरल केने बिना नहि छोड़बै। श्रवण भैया, अहाँके बिना वायरल केने हम नहि छोड़ब। डिब्बे 1.75 सेर के छलै। अहाँ कम सही से अहाँके नहि भेल नापल। कथी लाउ? हँ, घाटा लागल अहाँके। बोनी तऽ हम क्या देब, लेकिन 1 पुआ के कम देब दाम। तऽ हमरा कहि दिअ जे 1 पुआ दूधक दाम कम लेबै तहन तऽ देब, नहि तऽ नहि देब। कए टका दए देब से कहू ने। पैसा जोड़ि कऽ हमरा कहू जे कए टका देब। 80 टका केना भेल? 1.75 सेर दूध छै तऽ 1.75 सेर भेल ने यौ? अहाँ कहने हम नपलहुँ तऽ नहि यौ, पूरा पूरी 1 पुआ कम छै। चॉकलेटे खा लेब। से आबि गेलहुँ अङ्गना। दूध तऽ तखने पठा देने रहियै। आब बनतै खीर। सोनम हट, हमरा बनबऽ दे अपनेसँ खीर। लाजवाब वाला खीर है, बनायब अपनेसँ। काल्हि तरकारी तऽ अहाँ सबके नहि भेल देखायल, कियाकि से बिहार उठलै, चलि गेलियै दुकान पर। आइ हमरा आर कुमरिया में लड़ाई भेल है। किया लड़ाई हमे भेल? नहि करिएबै यार। काल्हि लड़ाई करियहन तहन वीडियो बनेबो ने। बनाबियौ तऽ लगतै महासंग्राम। महासंग्राम करै छै, सुनै छै सर गप? हटू। देखै छियै माँ जे छै से खीर लऽ या चावल लए कऽ आबि गेलै हँ। आ बनतै एकदम लाजवाब वाला खीर। देखै छियै या दूध चढ़ल छै, एहिमे खीर बनेबी माँ? देखै छियै खीरमे दै लए किशमिश आ छोहारा आबि गेल हँ। आ काजू भेटबे नहि कयल, तते महग छै काजू। इम्हर देखियौ दूध या चढ़ल यऽ। की भेलै यै? की बजै छियै माता राम? लोक नहि डालै छै तऽ की भए गेलै? हम तऽ पूरा वीडियो बना कऽ डालबै। माँके डर होइ छै जे नेट पर देबही तऽ सब नजर गुजर लगा देतौ, नेट पर नहि डालही। आ हम कहै छियै युग जमाना माँ बदललै, आब एहि सबसँ किछो नहि छै। पागल छै। हँ। पता नहि। माता राम, युग जमाना बदलि गेलै। आब जे छै से एनाही लोक सब चीज दै छै। फेसबुक पर देखबै ने तऽ लाइन लागल छै। हम सब गपके दरकिनार करैत हम वीडियो रोज बनायब, अहाँ सब लोग रोज देखायब किछु ने किछु। खाली अहाँ सब like comment follow share subscribe करियौ। काल्हि पनीर बनायब, अहाँ सबके खुआएब। हँ, ई बात सही कहै छै। देखियौ, भौजीके कहनाइ बिल्कुल सही छै जे वीडियो द्वारा आब काल्हि पनीर बनेतै भौजी अपना तरफसँ। वाह। हम छै किताब पढ़ेबो हिंदी के। कहियौ ने। हे, हिसाबसँ दियौ। एते चीनी नहि दए दियौ जे मिर्च जरे भए जाय। आब नहि दियौ एते। अछि आबि गेल खीर रेडी एकदम तैयार। एम्हर कटहर के सब्जी, आलू के भुजिया आ रोटी। कमे लाग चम्मच then मामी गई। ए गर्दा गर्दा हो गया। चम्मच ला एकटा घीचिए देखियो। हट खीर के तऽ सकल स्रोत एकदम लाजवाब लागि रहल छै। अब खाइ मे जेहन हुए।